कचरी कचरी रे तोरा बनेबौ रे, रे तोरा खेबौ रे, कचरी कचरी रे तोरा बनेबौ रे, तोरा खेबौ रे, कचरी कचरी रे। कचरी हमरा जे है बड़ नीक लगै है। का बुढ़िया बेचारी हमर घर वाली जे रहै छलै तऽ दोसरे तेसरे बेचारी हमरा कचरी बना बना कऽ दै छै। लेकिन जहिया से हमर जे बुढ़िया टींगा बिदोर फिलबरिया चलि गेलै तहिया से बुझियौ हमरा जे है कचरी खाय ला शौख लगले रहि जाइ है। के बना कऽ दे? एगो बेटियो छलै बेचारी तऽ ओकरा विवाह शादी कऽ देलै तऽ ओ अपना घर बर बसै है का। अब सब दिन हमरा देरी पर उ थोड़े रहतै। अब क्यों ना झड़का फड़का के कचरी खा रही हम, की करबै? खाए के लेल तऽ कुछ ना कुछ करे पड़तै, कुछ ना कुछ करे पड़तै। बाबू बाबू गे माय के की करे चाहब? गै फोफी गे। बाबू गोर लगे छी। खुश रह खुश रह खुश रह गे। गे अभागली गे, तू जानै छली जे हमर बाबू कचरी छानै छो? बाबू कचरी बनबै छो? कचरी बना रहल यौ हन। गे my गे अनु तो दान हो। खो ना कते तू खेबे, भने तू चलि एला अखने तोहर नाम लेलियौ का। तोहर माय रहै छल तऽ बेचारी दोसरे तेसरे हमरा कचरी बना बना कऽ दै छै, बुझले? ओ तै दुआरे तोरा याद आबै my के। तऽ हट हम चलि छै, तू खा ना तऽ। ए तू खा ना। की कहियो बाबू अचानक हमरा मन भेलै हँ तऽ निकलि गेलियै बैग पकड़ि कऽ। जा एहिमे अचानक कोन मन होतै गे? ये तोर नहिरा हौ, जखनी मन होतौ तखनी आ जो। देखने चल ने 12 बजे राति के चलि आयल रहियै, हमरा जखनी मन होय तखनी हम चलि अबै छियै। हमरा वाला लोक सब नहि है। हट ना हम छानि दै छियै। घर में तू आबि जाइ छै तऽ जेना बुझाइ है कि घर हमर हलहल फुलहल भऽ जाइ है का, बुझले बाबू? आ नहि कोइ रहै है तऽ कौआ काठी नहि तऽ अकेले रहै छी बैसल। खाना खेबै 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 खेबै। देख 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 खेबै तऽ की भेला? अभी खाना खाइत कालिया जूठा भऽ जाइ है। तै दुआरे हम खियाबै सब नियम कानून सीख तू। तै दुआरे हम खिबै छलियै, बुझलह? कतऽ नीक लगे हमरा तऽ बड़ नीक लगैत रहैया। जब तक चूल्हा लग बैठे है लोग के मुंह में नहीं लिए के चाही। अशुद्ध भऽ जाइ है, छुआ जाइ है, बुझली की नहीं? हाँ बाबू बुझ गेलियै। कहलियै की हाँ की कथी करबै एकरा? कच बनेबह? कच बनेबै बढ़िया जकाँ। एकरा कच के जे है कढ़िया कऽ हाँ कच आ भात। अच्छा बनबै छियै आ दुनू बाप बेटी बढ़िया जकाँ खायब आ रहब। तऽ काम पर आइ बहुते लेट भऽ गेलै, हमर कनिया खिसियेबो करतै। बुझ कहाँ गेलो ये चरापटी वाली? ये चरापटी वाली बुझ खाइयो ला नहीं अखन तक बनेलकै। हाँ बुझ तब देखा देखा चूल्हा में ओनाहिते ई चेरा घुसा कऽ चलि गेलै कतऽ। आँय पहले चढ़ा देते ने तरकारी तरकारी बना लेते, बादो में रोटी गर्मे गर्मे बनैते आ तकर बाद खा लेते। चरापटी वाली घर में छियै ई बुझ ई मोगिया घरों में नहीं है। आखिर गेलै तऽ गेलै कहाँ से नहीं जाए। ई 12 अंगना बौआइत रहै है मोगिया, 12 अंगना घर में एक रत्ती नहीं टिकैया। घर पर रहते आइ चूल्हा चौका पजारने रहते, खाना ताना बनैते। एक तो हम कहलहुँ हमरा लेट भऽ गेल, आइ ने मौगियो देखा उड़ि मारैया उड़ि मारैया। कतऽ चलि गेलै से नहि जाए। देखियौ बाहर निकलि के। चौरापट्टी वाले ए चौरापट्टी चुनालाल भैया? हाँ चुनालाल। हाँ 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 कहलिया भैया। हाँ ए चौरापट्टी वाली के देखल हा? चौरापट्टी वाली के चौक पर देखने छलियो, ई टेम्पू वाला से बतियाई छलो बैग तेग लऽ के। टेम्पू वाला से बतियाई छलै ओहो बैग तेग लऽ के? हाँ हो हम अपना बहू के बारे में कहै छिया, सही बात है की? तोर बहू छै ना? अरे चौरापट्टी हमरे सासुर ने भेलै हौ। ओ देखल हा कहाँ? हाँ कहाँ देखला? चौक पर हम देखलियो बैग तेग लऽ के झटकल जाए आ टेम्पू वाला से तते रिएक्शन में बात करे से चाहे कखन लऽ के भागू। रिएक्शन में बात करे? हाँ, टेम्पू वाला से कहै छलै जल्दी जल्दी खोलो, हमरा अथी करे के ये, जाय के ये। ई मौगी बेग देग लऽ कऽ चौक पर टेम्पू वाला से गप करे, आखिर बात की छलै? मारि पीट केने छलै? अरे भैया मारि पीट की करबै, एक भोर हम जाइ छी काम पर, हाँ काम पर से साँझ के आबै छियै, 7-8 बज जाइया हमरा अपने, से तऽ मारि पीट कतऽ से हेतै? ओहो ई मौगिया कतौ नहि गेल हैत, कतौ नहि गेल हैत। ई मौगिया गेल हैत तऽ गेल हैत नहिरा, अपना अपना नहिरा ई गेल हैत, हमरा सबटा पता छै। ये खून नहिरा खून ससुरा, खून नहिरा खून ससुरा, खून नहिरा खून ससुरा, ये अपने उठ खड़ा हो या विदा भ जाइया। भैया आब हम समझ गेलिया, आब समझ गेलिया ई मौगिया कतऽ गेल हेतै हमर। ई गेल तऽ हेतऽ तऽ ओ अपना नहिरा गेल हेतऽ और कतौ नहि जा सकै। हम सबसे नहि बुझली पहिले। अरे फोन से की बुझिए, आब पता चलि गेलै ना, आब हम ससुरबा के फोन करबै। कोनो गारंटी नहीं छै जाके सासुर में, हाँ पाँती पाँती दागि देबै, पाँती पाँती। तू दागि देबी तऽ ओतुका आदमी तोरा छोड़ि देतौ, तोरो पाँती पाँती दागि देतौ। अरे से सब नहि करिहे, हमर परिवार छलै, हम जे करबै करबै अपन, से नहि हुअ दै छै भैया दोसर जगह जाके। तू जा, ठीक छै हम जा, जाइ छी। अखन हम फोन करै छी अपना ससुर के, फोन करै छी जा। आ ये तऽ हम बता दै छी एकरा, की बुझैया मौगिया, अपना मन मर्जी, अपने मन मर्जी, गार्जियन घर में कोई नहीं। हेलो हेलो बाबूजी, की हाल समाचार है? बाप के आलू आहा समाचार रहते नीक, हिनकर बेटी नीक रहे देते तब ना नीक रहते। की भेल, किया तमसा छी अहाँ? अरे तमसाउ केना नहीं, सीधी सीधी बताओ तो, हिनकर बेटी ओतऽ गेलै हन? अरे हमर बेटी तऽ आधा घंटा पहिले एलै हन। आधा घंटा पहिले एलै हन? हाँ हाँ। अरे एको बेर पुछलखिन बेटी के की आयल एते राति के? अनेसा नहि करब, कोच भात बनेने छलियै, दुनू बाप बेटी खा लेलियै हन, बुझली की नहि? हाँ हैया आबि रहल छियै, तकर बाद बतबै छी अहाँ सबके। राखै छी फोन, की बुझै छी अहाँ सब? हाँ आ ये तो हम बता दै छियै, घर तर खोल के आ पड़ा जाइए अपना मन से, अपना मन से पड़ा जाइए मौगिया। हाँ कुत्ता बिलाई आटा ताटा छुई देते, सब झूठा भऽ जेतै, सब झूठा भऽ जेतै। मौगिया के ओतऽ जाके तकर बाद हम पाँती पाँती नहि दागि देलहुँ तऽ हमरा फेर कहत। गे निकाल ना जल्दी गे। हाँ बाबू बस आगि बुझाबै छलियै हन, आगि काठी बुझना जरूरी छै ना, लगा दह। केमार लगा दे जगह छी। आइ बाबू तरकारी भात नीक लगला? से तऽ दाइ बड़ नीक बनेन छला क, बड़ नीक बनेन छला। लगा दह, कुत्ता बिलाइ ने ढुकै। हाँ हाँ चल चल आराम कर। है खाने पीना के रूम बनेलियै ने, बुझलही? बड़ नीक आ सुते वाला रूम उएह भेलै क, बड़ नीक केला, साइड ने बना लेला, बड़ नीक केला। अब चल बढ़िया केला के दुनू सटले सटले भऽ गेल। नहीं तऽ ओहिने तऽ एकटा घर में रहै छलै तऽ नहि नीक लगै छलै खाना पीना बनबै, तऽ बड़ गर्मी लगै छलै सुतै छला में। बैठ तू बाहर सुति रह, हम जाइ छियै घर में। जा घर में जा, सुति रहल जा घर में सुति रह। अरे बाप रे बाप, लोटा में पानि धऽ दिअ। सतनाम श्याम बौ, सतनाम श्याम बौ। सुति रह बाबू। आ जो आ चौकी पर ओछा कऽ सुति रह जाजी। हां ओछा लै छियै। ठीक बाबूजी, बाबूजी। ओ नेमहान है, नेमहान तऽ यहाँ हमरा कहबे नहि करू, कहबे नहि करू। जा जा जा, अरे तमसेल किया छथिन दाइ? नेमहान एलै, नेमहान एलै। अरे ई कोन चालि अहाँ बेटी के, ई कोन चालि? बैठू ना, बैठू ना, बैठू। रे कथी बैठ गई, कथी बैठ? जा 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 जा, मारब सोझा हम सगर दे फोड़ देब। अरे रोड लऽ कऽ किया एलियै यहाँ? बाबू लऽ कऽ मकइ पकबै छलियै। मन तऽ हो तोरा पका दियो एहि लऽ के तोरा। अहाँ के आबे के छलै तऽ सबेरे अयतियै, अहूँ लए कच भात हम निकालि कऽ रखने रहितियै, आब खत्म भऽ गेलै तब एलियै। हँ बाप के आयल हुआ हमरा खियाब कच भात, कच भात के बात अहाँ ढिंकी डलबै छी। अगर खाना चाहै छी तऽ कनि रस बचल है, चलू खिया दी, चलू। चलू। हाय चुप चुप, ई तोहर कौन चाल हो गई से घर तोर खुले तू छोड़ के अब परायल ही नहीं रहा। ये अहाँ के पता है कि जखने हमरा मन होय तखने हम कुछो नहीं देखै छी। बुझियो हमरा बस निकले के निकले के। ई कौन बीमारी है अहाँ बेटी के, जखन मन भेले तखन कतौ चल जेतै। जा जा, अब लहिरा है त बेचारी एतै नहीं, यहाँ से ससुरा जेतै नहीं। कोना बीरान छियै हो, हम कोना बीरान छियै? बात भेलियै ओकर जन्मदाता। बस बात करैया जन्मदाता छै, जन्मदाता इएह ज्ञान सिखबै है। बुझियौ ए कुत्ता नहीं तू लोग काटि लेलक हमरा। ए अहाँ तऽ बाजबे नहि करू किन्नू, अहाँ बाजबे नहि करू। आइयो अहाँ के बेटी घड़ी घड़ी उठ खड़ा होइया, अपने मने चल जाइया के चौक पर बुलाबैया। कैला खिसियाइ छियै? तू चुप ले, तू चुप ले, चुपचाप रहल कर। अखन बतिया रहल छै दू आदमी, तेसर आदमी बीच में एंट्री नहीं कर। रे त कतौ जाय है। चुप हुआ, सुन लिया पहले तकर बाद गप करो। बाज बाज ई कौन चल है अहाँ बेटी के? उठ खड़ा है तो ककरो मोटरसाइकिल पर बैस के पेठिया चल जेतै। उठ खड़ा है तो बाजार अपने मने चल जेतै। अकर गार्जियन कोई नहीं, खन नहीं राखन ससुरा, खन नहीं राखन ससुरा, अपने मन। आ से त जे है बाजबे नहीं करू। हमरा बाजू हां दूना कम से कम अलुआ बाजबा। ससुर भेली अहाँ के बजा के हमर दाय उक्त नहीं है। आय हमर भेलू नहीं करैया। आय घर तोर खुले छोड़ देलक आ साँझ के भाग गेल ना तो कुत्ता बिलाई आटा सब जुठा देते कि नहीं? आ से त हां जुठेते कि नहीं? घर जे खुले रखबै त कुत्ता छाई। चुप जा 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 चुप जा जा, कुछ सोझा में हमारा बात नहीं कैल कर। मन तो हो तो खून पी जाइयो खून। इधर तोरा बुझे समझे नहीं अबै हौ का। ले मान ठीके कहै हौ। कथी है? ए सब बात हमही सिखैयौ तोरा। कथी हो बाबू? हमही सिखैयौ। की बात कहै छै तू? ले मनमा गलत बात नहीं बजै है। ई जे बिना पुछले तू चलि अबै छी नहिरा, जे कोनो मोर इमरजेंसी होतै, कोनो अनशन फंक्शन होतै तैमे आयल कर, आयल कर तुरंत चटे जायल कर। आ तू पुछबो नहीं केली हन, केबाड़ी खुले छोड़ि देलही त ई गलत बात भेलौ। अब तोरा विवाह शादी कऽ देलियौ, अब तोर गार्जियन उएह भेलौ, त कोनो बात जे है गार्जियन से पूछि के करे के चाही। अरे बाबू हमरा अताबे के मन छै त नहीं आबि सकै अपन नैहर। हम अबे के चाही, लेकिन गार्जियन कहतौ तब, अपना मन से नहीं करे के चाही काम। ई गलत बात। बेटी जते जे ससुरा में बसै है ओते नीक रहै है, बुझलियै कि नहीं? अपना मन से काज नहीं तू कैल कर। नहीं की कहै है खोने जे है नैहरा खोने ससुरा कऽ रहले हन। नहीं बाबूजी एगो बात सुन लिया। हाँ अगर एहि तरह के बेटी किरदानी करत तो एहि के लिए हम राम सलाम करब अहाँके। नहीं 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 राम सलाम। नहीं एहन काज नहीं, एहन काज नहीं। देखियौ ई तऽ यहाँ जे है मूर्खाही वाला बात बाजि देलियै, मूर्खाही वाला बात। मूर्खाही वाला ना, एकदम सही गप कहै छी। बेटी हमर गलती केलकै, हम बात हम समझेबे केलियै हन, बुझलियै? आब दिक्कत नहीं करतै, बुझलहुँ? है मुँह की तकै छै? बैग ले, बैग ले आ जो जो ने हमरा संगे जो तू। बाबू जब आबि गेल छी तऽ आबि रुकू ना। चुप, ओ तऽ घर से खुले कर के देखती चोर चोहार घुस जेतै, चोरी कऽ लेतै। यौ नमहार ठीके कहै है, अखनी गाँव दऽ कऽ जे जेबै तऽ दू चारि गो कुत्ता लोहक जाइ है, बुझलियै? यो काटि ले तऽ फेर अहाँके भिंडी यहाँ पर धराबै ला। यो सरकार काटतै तऽ हम बर्दाश्त कऽ लेबै, बर्दाश्त कऽ लेबै। फेर अहाँ बेटी करे दे तब। अरे की हेतै, काटि लेलकै तऽ की भऽ गेलै? मरि गेलै आदमी, बुझी मरि गेलै। यौ नमहर माय बात बुझे वाला नहीं है, एक नंबर के करैया। कते दिन राखबै यौ बेटी दामाद के? कते दिन राखबै अहाँ ई पहिले बताउ। से तऽ हम रखबै जिंदगी भरि, ज्यादा दिन हम नहीं रख सकै छियै। आज तक जे राजा से रंगो तक जे है अपना बेटी के घर दूरा पर नहीं रखलकै हन, ताहि दुआरे हम नहीं रख सकै छी। ताहि दुआरे जल्दी से जल्दी विदागरी करू। दाइ जो चल सुति रह ना, सुति रहतै इहो। चलै छियै, चलै चल बैठ। जे कहै होय वाला से काज कैल करी, अपने मने जे है ने बात चलि गेल छै। बाबूजी कोई नहीं आई तरीका अपना दामाद के आ बेटी के अपना दरवाजा पर रखलकै हन आ नहीं रखते। ई पहिले गौर से सुन लेतौ। की कहै छी हमरा, की कहै छी? हम तऽ मुँह से समझेबे करै छियै, आ बात नहीं बुझे, कम से कम इहो नहीं किया समझाबै छी ओकरा। जे एना नहि चल, एना चलल कर। अरे कते बेर हम तऽ हाथ थमा देलहुँ हिनका। मारबै पिटबै, अहाँ कहबै बेटिए के पक्ष से उठबै, कहबै हमरा बेटी के अहाँ मारलू। नहीं नहीं, अभी अहाँ के लोक भेल, बुझली कि नहीं? अब जेना के रखबै तेना यहाँ रखियो, हम बीच में नहीं बाजब। तऽ दाइ जो इएह कहै ले हम अपने खुद एलहुँ आइ, नहीं तो हम तो छोड़ देने रहितहुँ, हमरा की लेना देना छल। चल गए जो पकड़ू ना, मकई पकबै छै लका। इएह लऽ कऽ सगर दे तोरा फोड़ि देबौ। मकई पकबैया सोझा में की एहन बात बजै छी? जा खुश रह, जा नीक से सुति रह, कच्ची भात खा लेलहुँ हन। हाँ जो जो ठीक छै, जो सुति रह, हम खाना पीना नहि बनाबि जायब तऽ। घर लगै छियै। खुशी रहो, खुशी रहो ने। जाओ पीत गोसा सब जे है खत्म कऽ लेब, जाओ। ठीक छै, जा रहल छी। जा रुक जाना राति भरि। फट कहावत में नहीं सुने छी? हाँ। एक दिन पहुना दोसर दिन जाओ ना, एक दिन हमरा घी मलिदा खा दो आ दोसर दिन कहतो ने मनमा जेबो ने करही, से कहि दे तोहर बाप। चल आ तर रहैला रह, चल नीम के रोटी खैया, हम अपना हो तो खिएबो तोरा। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का? ऐं सही में हमर नमहान कहलकै कि जहन हमर बेटी के छीछा बिछा है, ओहन छीछा बिछा नहीं रहे के चाही बेटी टाटी के। ऐं आ बुझियौ तऽ घर के गार्जियन के पूछो ताछ नहीं करे है, आ घर से निकलि जाए नहीं चलि जाए है, एहन बात होय के चाही? तऽ नमनमा के मन जे है बिगड़तै कि नहीं बिगड़तै? ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कि जेहन हमर छीछा बिछा हमर बेटी के छलै, एहन चालि चलन अहाँ नहि राखब। ससुराल में छी तऽ गार्जियन के अंदर में रहू, आ जेना जेना गार्जियन कहतै तेना तेना अहाँके चलय पड़त। अपने मन से चलबै तऽ ई बात ठीक नहीं है।